नमस्कार प्रणाम। अहाँ हमरा जनते हेबै, हम छी अहाँ सबके भाई राकेश राज। जे वीडियो देखै छलहुँ तऽ फेसबुक पर हमरा रहल नहि गेल, ई दुआरे ई वीडियो हम फेर बना रहल छी। What? Bro, what are you talking about, man? तऽ पहिनियो ई तरह के वीडियो हम बनेने छलहुँ। जो मिथिला में जे किछु आदमी एहन होइ छै ने, जे हर हमेशा मतलब चाहै छै जे हर हमेशा जो कंट्रोवर्सी में रही। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। चाहे वो न्यूज रिपोर्टर हुए या मीडिया क्रिएटर हुए, चाहे केओ भी छै, तो हम नाम नहीं लेब, कियाकि नाम लेब तो फिर बवाल भऽ जायत। चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोल। ये तरह तरह के हमरा मैसेज फोन कॉल आबऽ लागत। ई दुआरे हम नाम नहीं लेब। तऽ हर हमेशा चाहै छै जे कंट्रोवर्सी में रही। ई दुआरे जे पुरान गड़ल मुर्दा रहै छै ने, ओकरा उखाड़े में हुनका नीक लागै छै। इएह क्रम में एकटा बहुत नीक मैथिली गायक छथिन, हुनकर बहुत रास गीत अहाँ सब सुनने हेबै, जे विकास झा विजय के बहुत नीक नीक गीत। हुनकर एकटा पुरान जे गीत छै, पुरान गीत के उठा के आ रोज मसाला मिर्ची लगा के ओ तरह के बात रोज क्रिएट करै छथिन वीडियो के माध्यम से, जे नहीं हेबाक चाही, जे बीत गेल। और ओ चीज के लिए कलाकार खुद अहाँ सबके बहुत बेर अगर क्षमा मांगलक यऽ और भविष्य में ई तरह के नहीं कऽ रहल छै, तऽ ई तरह के मैटर और गाली करो सोशल मीडिया पर छिछा लेकर करना ई नीक बात नहीं छै। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? या जते भी क्रिएटर छी, हम एतबी कहब जे अहाँ सब ई तरह के वीडियो क्रिएट नहीं करू, गाली गलौज नहीं करू, छिछा लेकर नहीं करू। सोशल मीडिया छै भाई, एक दोसर के मैथिल छी अहाँ, एक दोसर के अगर सपोर्ट नहीं करबै तऽ आगू कोना बढ़तै? चाहे कलाकार हुए, चाहे क्रिएटर हुए, केओ भी हुए, अगर सपोर्ट नहीं करबै तऽ आगू नहीं बढ़तै। ई दुआरे अहाँ सब खूब सपोर्ट करू और दबा के वीडियो के शेयर करू, ताकि जे ओ ई तरह के कार्य करै छै हुनका तक भी ई वीडियो पहुँच जाए। धन्यवाद, जय हिंद।